सुन। चल जेतै भौजी, फेर जेतै। बैठ न, कहै छियौ बैठ। हेगो बाबू। ओ भैया। ले ना, आब नीक जकाँ रह ना। भैया, हमरा जावा भैया। वाह। आब नीक जकाँ रह। ई तऽ कानबे जे कानबे कर छै, उ ने कहीं हुचकिए लगल खसि पड़े। ई कहू। मेजबान हे। तू कथी बैठ कानै छी? एतऽ बैठ। नहि कोनो बात हे। आब ओतऽ से नाना एलियै ना, एलियै, सबके समझा बुझा देलियै, नीक जकाँ रह। बैठ। अहाँ एना नहि खसि करब ने। पड़तै, खसि पड़तै। देखी तू, ओ कथी ले तू कुत्ता जकाँ बौआल घुरै छौ? तऽ आब जेबो ने करबै। हैं? मेजबानी गेलै तऽ मेजबानी जोगा रहबै कि रोज बसात में कुत्ता जकाँ बौआल करू? आब जे आब हमर जाय गुरु पड़तै। सएह बुझै ले छी। बैठू, बैठू। हम चढ़ना नहि देखै छी। ओ बुढ़वा तऽ ले बैठू, बुढ़ा नहि मानब। बाबू। हँ। तब आब रहलै धिया पुता अपन एलै, राखू नीक नहित कऽ। देखो, हम तऽ राखबे करै छी। लड़ाई हम झगड़ा आब नहि करबऽ होना की? चाही। आ रहि न जाय, जब कहलियौ मांस लाबै लए चले, नहि सुनली। अथी खाय ला ना मांस तोस आइ तब जिया काल्हि भोरे बुढ़वा मांस तऽ खाइते रहै छियै। धनियो पत्ता लए लिअ रे। धनिया पत्ता, टमाटर लए लेबै। हँ। और आदियो लए लिअ। छलै घरे में, भौजी कहने रहे छलै। अच्छा लिअ, कोनो बात नहि छै। मेजमान दुलारी। दादी न नहि आब कोन मांस, मुर्गे खाइ छ कि ई हरिण के मांस खाइ छै? खाइ छियै। आब ओ सब की हेतै? बड महगो दै छै। ओ सब हेबे करतै बात। आब तऽ आबिते आबिते जाइते जाइते रहबै हम ने। अहाँ को तऽ अथी शिकार खेलै छी, तू हरिण के मांस लाबी? बाजार में न जाना कथी कहिए बुढ़वा। आब जाइ छियै, घर जाइ छियै तऽ बुढ़ बाबू के कहलियै समझा बुझा कऽ। तऽ बुढ़वा कहिए रहि जाय तऽ रहि ने जो जाय, आइए एलियै आइए चलि जेबै, कोनो बात भेल? अखनी बुढ़वा कहिए ने रहि जाओ, हम बुढ़वा से टका लेबै आ जनरेटर के रोल भैया देखा देबै गो। देखा दे एक बेरी। पैसा रहै छै, टोपी छै जे पसरुका कुड़ कुड़। बुझै छियै अहाँ लग बुलका पैसा यऽ। हे। अच्छा जनरेटर बुझै छियै मुलका पैसा यऽ, बैठू अहाँ। घुसि गेलै कनि, आइ हमरा तरफ से रह दियौ। हेतै, हेतै। मौज की माछ हेतै, जनरेटर। के दारू बियर के तोड़ि देबै जांग पर। अच्छा ठीक बुढ़बा छै, नहि बैठू। हरो बाबू। हँ। तऽ आब हम जा दो ने। आब तेहन अर्जेंट छ तब तऽ जाइए पड़तै। हँ। न तब थोड़ा कहने रहियै जे जे खेतै से लाबि दही। रहतै गो जाय। हमरा तऽ नहिए चलै छ, बुझलऽ ने। हँ। हमरा नहि चलै छ बहुत दिन। नहि खाइ छै मांस तांस, मांस तांस उस बुढ़वा नहि खाइ छै। तोरे अपने खातिर। छियै। अच्छा अहाँ आर कहै दुला छै ने, नाना एलै ने, बुझलियै? भाइजी- अहाँ आर के अपन नीक से मिल भैयो जुलि जे के छै अपन ने बढ़िआँ आ से ओहो रहब, दोसरे बुझलियै की? उमंग में छै, ओहो एहिमे नहि झे खाय। झगड़ा कोइ नहि करबै अंगना घर में। नहि हेतै, आब नहि हेतै। नहि गो, हमरा बुझलियै रहै ने? झगड़ा वाला बाते नहि करी ने। हम रहबो ने जब तक अंगना में तब तक तऽ बुढ़वा के झगड़ा तऽ नहि माय होना बते चलबै। चाही, मतलब भाई के चलि जाइ छै। ना ना, ओ हमरा अंगना में नहि चलै छै। दुलारी दाइ के दुलारी। हाँ भैया। ले या ने, जाइ छियौ हमे। ओ भैया। अहाँ आब कथी लए कानै छी? हैं? अब तोरे करन भैया। भैया। कानै छी कथी लए से कह तऽ। देखियौ तऽ। तोरे करन भैया। ये ओ भैया, भैया। ले बैठ ने, सुन। भैया। चल जेतै भौजी, फेर जेतै। बैठ न, कहै छियौ बैठ। हेगो बाबू। ओ भैया। ले ना, आब नीक जकाँ रह ना। भैया, हमरा जावा भैया। वाह। आब नीक जकाँ रह। ई तऽ कानबे जे कानबे कर छै, उ ने कहीं हुचकिए लगल खसि पड़े। ई कहू। मेजबान हे। तू कथी बैठ कानै छी? एतऽ बैठ। नहि कोनो बात हे। आब ओतऽ से नाना एलियै ना, एलियै, सबके समझा बुझा देलियै, नीक जकाँ रह। बैठ। अहाँ एना नहि खसि करब ने। पड़तै, खसि पड़तै। नीक जकाँ रह। आब अहाँ कम नहि कानू, एकदम चुप प्रेम से दुनू प्राणी रह, लड़ाई झगड़ा नहि नहि करियौ कानू। कहियो। हे तऽ गेलै। बुझलह? एकरा भेलै ने, हम रहियै ने ओने विदेश दिसन, तऽ आब भौजाइ ककर होइ छै के नहि नहि नहि, सही बात। तऽ ताहि दुआरे ओना भेलै सुखा गेलै। ए हे कहू ओना। ले ले, चुप। ओ भैया। ले चुप ओकरा रह, चुप कर ने, ओकरा आब नहि बुझलह। खतम भए गेल। सबके खाना पीना के बात छै ने। कनि दुबरा गेलै की भए गेल? देख दीदी, कना छै, कना कना। अहाँ चुपचाप रहू, अहाँ चुप रहू। ले ले, चुप चुप चुप। कर दे ने भौजी, बढ़ जेतै भौजी। ले चुप न तू, चुप न, चुप न। ओ कते कानै छै गो बाबू, एक तऽ कमजोर जते सर कानै छै कते ओ। चुप न, नहि कान दे, मन दम ले नहीं ले छौ। चुप चुप। तोरा खाली कानाबै छै ओकरा। जान में कुछ भी आ जेतो। चुप चुप न, चुप। जान में कुछ भी आए तो दे, मन दम नहीं देखी छौ। तो कना अहाँ नहि कानू, अहाँ नहि कानू, चुप रहू। ओ भैया। ना की करबी एलियो ना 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 एलियो ना आब कुछो नहि हेतै कहियो ना नहि कुछो हेतै ले जो नीक से रह ले हम जाइ छियै फेरो आबिते रहबै नहि नहि बुझली ना लाठे मारे आबिते रहबै देखी तऽ मरियाना किया करै छै तोरा आरके हमरो आँखि से लोर गिरे भ फसल लगले मेहमानो का एक लोर फसल लगले ले जा एकरा जा बोल छोड़ चलू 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 जो फेरो एबै जो फेरो एबै नहीं कानू नहीं कानू ना नहि कुछो जा देह में मौज नहीं छै चलू जा हम जाइ छियै काल्हि। एगो बा नहि नहि करै छै तोरा आरके अभी मौस मौस लाबै करै करै छी छोड़ दे तो लोगों को तेरे को देता या तो को बाबू को बाबू ले चुप ले चुप ले ले जाओ जाओ है ले जाओ जाओ ले जाओ, जाओ भौजी चलू ना जाओ चलू जाओ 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 नहीं चलू गो बा देखी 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 के जेना झमा झरि केना करै छै देखी पार्टी लगल छै एकटा तऽ कानबे करै छै भैया खातिर ई एक कते हुचकै छै जनरेटर लिअ तऽ रहू आब अपना अथी जाइ छै जाइ छै अहाँ खातिर हमरो कथी ले बता नहि हम मौस खेलियै तऽ भरि पेट खा लेलियै मौस अहाँ खातिर हमरो बता दू बही चो हम भरि पेट खा लेलियै मौस अरे, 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 बाबू रसूनो करियो ले धिया पुता छै नहि मारियौ धिया खाली पुता छै। टमाटर धनिया पत्ता ले जे ले रसून ले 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 नहि कुछो भेलै बाबू हां तऽ हम जाइ छियै धिया पुता देखै छियै कते नहि जते रहब न हँ तऽ ताबे एकटा तऽ ठीके रहतै दोसरे ने खतम भए जेतै उएह बात है आब एना ले जा अर्जेंट छै तऽ जा कहलियो मसला मे नहि सुनले जाइ छै जाइ छै जाइ छै तऽ बैठल आ चलू ओ नहि ले ले आवाज घुरि जाब अरे अहाँ अहाँ खा लिअ ने नहि नहि हमहूँ रोक बाबू हां चलै चल जा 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 अर्जेंट छै तऽ जा हम जाइ छी रुक जा नहि चलू ने ओ नहि ले लेब बुझै छी ने रे? गाम में हमही खिया देब अहाँके एतऽ राउंड दुइये मिनट में नहि नहि चलू ने अहाँके हमही खिया देब तीनिये पोला लेबै हो वही चलू ने हमही खियाबो